बूढ़ी मैया हाँक पारे है गे दिल कोरिया गे। बूढ़ी मैया हाँक पारे गे चिल कोरिया गे। केकर बच्चा धरती लोटाय हे गे चिल कोरिया गे। अपन बच्चा रहतल धूरा झाड़ी गोद लेतियै हे। परक बच्चा मामा तो न लागे हे गे चिल कोरिया गे। परक बच्चा मामा तो न लागे हे गे चिल कोरिया गे। सभे मैया हाँक पारे हे गे चिल कोरिया गे। सभे मैया हाँक पारे हे गे चिल कोरिया गे। केकर बच्चा धरती लोटाई हे गे चिल कोरिया गे। अपन बच्चा रहतल धूरा झाड़ी गोद लेतियै हे। अपन बच्चा रहतल धूरा झाड़ी गोद लेतियै हे। परक बच्चा मामा तो न लागे हे गे चिल कोरिया गे। परक बच्चा मामा तो न लागे हे गे चिल कोरिया गे। महादेवा ओम नमो जाइ छियै आइ तऽ अंडा, आइ जाइ छियै अंडा बना के खेबै आइ। आज उपास करल छियै तऽ केना के अंडा के तरकारी बनेबै? आँय, केना के बनाबै? केना के बनेबै? बनाबै छै तऽ एहने के आज उपास करल छियै, की कहै छै, पबनी के दिन छियै, अहाँके शरम नहि लागैया की कहै छै कि अंडा आनल छियै? कथी के शरम लागतै? अहाँके पबनी या ना, हमर पबनी थोड़ी छै। सब घर घरेने के लिए पबनी छियै। देखू तऽ आ कते भगवान नीक के लोग छै। नाम लै छै तऽ की कहै छै कि अंडा मांस मछली करबै तऽ नहि ने होतै। कोन हरा सजनी के घर से की कहै छै कि आनल छियै तकर ठेकान नहि। हरा शंखनी नहि कहू ना, अहाँके मालूम ये ना हम सब दिन खाइ छियै। देखू तऽ कते नीक छै। सब दिन खाइ छियै तऽ पबनिये दिन मे खेबै। आ जाइ छै एकरा फ्राई करबै आइ, तरबै, ओकर बाद भात संगे खेबै। बुझलियै कि नहि? बुझलियै की कहै छै कि पबनी दिन मे अभी नहि छोड़ै छियै अहाँ सब। एतऽ सुनू ने मैया, गेल छलियै दोकान, की कहलियै कि 7 गो 8 गो लए लै छै, देखै छियै एतने छलै तऽ एतने लए लेलियै। कथी लए लाबलियै? आज उपास करल छियै, की कहै छै, पबनी के दिन छियै, एकादशी के दिन छियै, आ केना के की कहै छै कि अंडा ले आनलियै? हे शरमो नहि लागै छै? ई घर मे तऽ ओहने करै छै। कोन बात छियै यै? अहाँके नहि मालूम यऽ हम खाइ छियै सब दिन? हम नहि, हमरा हाँ, हमरा की कहै छै कि खाइ रहियै नैहरामे, खाइ रहियै ससुरालोमे, की कहै छै कि लोग खाइ छै? हाँ, किया ससुरालमे बान्हल छै? आ नहि हाँ, बान्हल छै। पबनी के दिन मे नहि खाइ लए होइ छै। नहि खाइ लए होइ छै, बड़ एकदम भऽ जाइ छै। आबै दियौ छौड़ा के, हम कहबै अहाँके मुँह बहुत बहसल यऽ। हाँ, छौड़ा के हम कहबै। छौड़ा के कहबै, जाउ ने तऽ कहि देब छौड़ा कहि की देबै। करत से। से अहाँके की कहै छै मन बढ़ू करि देले यऽ। मन बढ़ू हाँ, कर देने मुँह। छी। खाली मन लगतै तऽ खेबै ने। केना खेबै पबनी, पबनी आ त्योहार मे अभी की कहै छै कि खेबै? केना के खेबै? एकरा बनेबै तब खेबै, बुझलियै? कच्चा थोड़ी खेबै। कच्चा नहि खेबै, की कहै छै, पबनी त्योहार मे नहि खायल होय पबनी तू आँ? अहाँके लागी पबनी हमर लागी नहि छै। हम एक दिन नहि खेबै तऽ मरिए जेबै हम। केना के मरबै? हमरा वही खाय के तऽ कहै आदत छियै छै। केना घर के लाबलियै तऽ ओकर ठेका नहि करके? आँ, बाप माय नहि सिखायल रहे? आर के अहाँ नहि देखने रहियै केना के का खाइ छै? कैसे का देखल रहियै तऽ की कहै छै कि पबनी त्योहार मे नहि लोग खाइ छै। नहि खाइ छै। हाँ। लेने रहियै तऽ हमर बाप माय से एते तऽ ढौआ कहै रहियै तऽ अहाँके बेटी के बढ़िआँ से राखब, अहाँके बेटी जे खेत से खुआयब, तखन खाइ छै तऽ अहाँ झगड़ा करै छी हमरा से? झगड़ा नहि करबै। मांस मछली की कहै छै पबनी त्योहार मे ढौआ लेलियै मंगनी। मंगनी आँय? लेलियै। बेटा देलियै तब लेलियै ढौआ की? हाँ, बेटा तऽ हमरे लागिया कि अहीं लागिया बेटा? पहिले हमरा लगी बेटा, हम जन्मलियै तब ने अहाँके भेल। तऽ फेर कथी लए आँय? बोलै छियै? बोलबै ने, कहै छियै ढौआ लाबलियै, ढौआ उतना पोसलियै पाललियै जवान करलियै तब ढौआ हम हम नहि लाबलियै। जानै छी, हम जाइ छी बनेबै, बुझलियै कि नहि? बेसी नहि नहि बनावे होतै। अहाँ कहलहुँ ने बेसी नहि बोलू, हम बनेबै तऽ बनेबै, अहाँके जे करैके हम कहै छियै नहि बनावे होतै, अहाँ जबरदस्त करै छियै। आज करके लावलियै तऽ की कहै छै कि बहुत जबरदस्त भेलियै। अहाँ जबरदस्त हम शुरू से बात की नहि कहै छै बोलू कि ना। बेटा बेटी पाललियै तऽ जबरदस्ते ने भेलै। जबरदस्त अखन की नहि। कहै छै कि लाबि के एकदम से की कहै छै जबरदस्त ढौआ गिनलियै, पोसलियै पाललियै तब हम ढौआ गिनलियै। ई बुढ़िया बड़ बोलै छै, हम जाइ छी बोलबै बनाबै। ने। जाउ, अहाँके जे करै आँय? से करू, जाउ। जे नहि बोलबै? नहि बोलबै, नहि बोलबे करै छी। नहि, की कहै छै कि हुने फेकाउ अंडा। कथी लए फेकबै? हाँ, हुने पैसा फेकाउ। तऽ की जाइ कहै छियै छै कि फेकै। नहि, नहि रहने देब, नहि बाटे जाइ छी देब। ने, उएह मे दए हाँ। देब अखने, वाह, उएह मे दए देब, हाँ। लोटे मे दए देब। केना के लोटा में देबै भगवान के जल उठाबै छियै केना के कनिया अथी बाजै छै केना के बाजै छै वएह में दे दै छियै ओकर बाद जल उठेबै ना ये में दे देबै तऽ दुनिया संसार लोग देखते की की कहते छिया रे छिया की कहै छै पबनी करल छै बुढ़िया वएह मियाँ के एते आँय? बढ़िया अंडा छै कहै छै कि फेंक दे तो हाँ। मंगनी में आयल छी अंडा के अंडा की कहै छै कि नहि खाय पड़तै आज नहीं खाइ पड़तै हम खेबे जाओ अहाँके जे करे के कर लिअ जाओ बेसी रिस उठबै फेंक देब लोटा सोटा हम करै छी अखन बेसी रीस उठेबै छौड़ा कहि देब हाँ डंटे डंटे छौड़ा मारत की करला तऽ डंठा लगा तऽ छौड़ा मारत कि हमही मारब छौड़ा के छौड़ा मारत कहै छै कि नहि बेसी बड़ा जबरदस्त की कहै छै कि आज की कहै छै कि येल छै तऽ छौड़े के मारते अहाँके नहि हम मालूम पोसलिए यऽ। पाललिए तऽ मारबे ने करलिए छौड़ा अहाँके के नहि मालूम यऽ आँय? अखन कनिया एकदम जबरदस्त वाली सब छै नहि मालूम यऽ की जबरदस्त वाली छै तऽ हमहूँ जबरदस्त वाली हाँ, छी जाओ, अहाँ बूढ़ भए गेलिए तऽ दूर गेलिए बाप रे आँय? बाप रे, बूढ़ भए गेलिए तऽ दूर छै। गेलिए हाँ या यहाँ एहन की कहै छै कि अहाँ पूजा करू ना हम जाइ छी बना के खेबै बुझलियै पूजा करै छियै तऽ की कहै छै कि अहाँ ओ अंडा नहि खेबै खेबै हम जाउ अहाँके नहि अंडा खेबै कहि दै छियै बेसी एकदम तखन से बोलि रहल छी घर नहि लगबै हमर अंडा हम घर में हाँ। जा के तैर के खेबै नहि बुझलियै? खाइ जा कतौ की कहै छै कि तैर के छानि के खइयौ हमर घर में नहि ढुकैयौ अंडा किया? घर में हाँ। छी हम अहाँके तऽ तरल छी हम पड़ोसिया के घर में पड़ोसिया के किया हन लेबै? मुँह में की कहै छै कि आगि लगा लेबै हाँ, की कहै छै किया? पबनी तिहार में की कहै छै अहाँ कि अपने लगा लेलियै हाँ। हम अपन मुँह में किया लगेबै किया ने की कहै छै कि हम जाइ छी बना के खेलै छी बुझलियै ना बेसी नहि बोलू बुढ़िया हम कह देलू अखन नहि लगू घर कहि दै छियै घर नहि जाय देबै हम जेबै नहि की कहै छै कि घर नहि लगे देबै नहि लगे देबै घर देखबै? नहि लगे घर कहि दै छियौ बुढ़िया ना बेसी हाँ। एकदम ई भौजी नहि ना की कहै छै कि ले माय ले, गे माय बड़ा जबरदस्त छै बड़ा जबरदस्त छै बाप रे बाप बुढ़िया के मारि देलकै गे ए गे बाप रे बाप गे माय गे माय मारि देलकै गे तोरा हो लोग सब गे अरसनी परसनी गे केना मारि देलकै हमरा बाप रे बाप बाप रे बाप भऽ गेल बस हे गे हे तोरे के कैसे की ताकत छौ हम बुढ़िया छियै तऽ बुढ़िया के देख गे एकरा हैं देख गे देख गे देख फल्ली गे ए गे चली आ गे ललिता या दे गे ललिता बचावे या रे गे हैं बुढ़िया कह के की कैसे के हमरा मार रहल छै तोरा के कैसे की एको जरा के कैसे के हैं बेसी बूढ़ करै छै तऽ बूढ़ हो के की कहै छै कि तोरा एको तनी शरम नहि लागलो कथी के आ शरम बूढ़ आदमी के एना धकेल के मारे छै हाँ, आहो हम जे जाइ छी हाँ? घर में खातिर तऽ केना करलियै रे? केना के नहि करबै हैं आ मोन की कहै छै लगै एतना दिन की कहै छै कि हम घर में मांस मछली नहि आने देलियै मछली नहि आने हैं? देलियै। आज ई मौगी एलै तऽ मांस मछली अंडा तारे लागलै अहाँ नहि हाँ? खेबै तऽ कभी अहाँके साथ में हमहूँ नहि खाइए कभी हमहूँ 10 बीस में भेजिए आज के दिन में नहि खाय पड़ै छै खाय लए पड़ै छै हैं? नहि खाय लए पड़ै छै बाप रे बाप कते जबरदस्त छै कते जबरदस्त छै कते जबरदस्त छै? अहाँ कते जबरदस्त छियै नहि, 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 अहाँ कोन नटिन घर के के तब छै तऽ- तब तऽ पुतहु देखलियै आनल ने, छियै तब- तकर ठेकान नहि तब देखलियै ने दुइटा पुतहु भागि गेल अहाँके मुँह के कारण से बुझलियै मुँह कारण से भागि गेलै तऽ आर दोसर सुन्दरी आनलियै कि नहि सुन्दरी आनलियै आँय? कि नहि गे माँ कथी के झगड़ा है कथी झगड़ा करै छी देख तऽ केना के बेटा की कहै छै हमरा पटक पटक के झोटा नोच के मारलक भैया विदेश गेल छै ना ओकरा मोन बढ़ गेलै तब? आँय हमरा माँ के मारै छियै आज नहि आनै लए अहाँके माँ के आँय? बेसी आँय? बोलै छियै अहाँ नहि देखो हमरा तऽ ताश खेलै छलियै मंगला जा कहै छै तोर माँ के तऽ पटके छै उठा उठा पटके छौ उठा उठा के तब एकदम हमरा की कहै छै कि उठा उठा झोटा नोच के मारलक ई मौगी बुझलियै? आँय? की कहै छै कि एकरा की कहै छै एको जरा लाज नहि शरम एकदम आँय? अहाँके तऽ अहाँके तऽ एकदम की कहै छै कि आज पैसा तिर लिए तऽ की कहै छै चमचिकनी जहत नहि करू हाँ। बुझलियै ना चमचिकनी जहत एतऽ सास पुतोह के बीच में अहाँ बीच में नहि आबू नहि तऽ हमर माँ के बेटा मारबै छियै तऽ नहि बोलतै हमरा बुझलियै? जे बेटा छियै तऽ नहि बोलतै कहत कते मारलक हमरा माँ के बाप रे बाप ठेहुन फोड़ देलकै डाँड़ तोड़ देलकै सुनू एखन। बाप रे बाप सुनू ना घर वाला छियै अहाँ कथी? घर वाला नहि छै विदेश में छै तऽ अहाँ बेसी हेप लेने छियै हमरा ना तऽ हेप नहि लेबै तऽ विदेश के कमा के सब की कहै छै कि तोही लै छी तब माँ गै हाँ बेटा रे मुठवा राज्य आबै छै ने पैसा का वही तै के सब- गर्मी छै तै एकरा का शान बढ़ि गेल छै अहाँके कोन आँय? गर्मी यऽ? विदेश का पैसा खा खा के एकरा गर्मी चढ़ि गेल छै कथी भेलै माँ के कहीं खा झगड़ा भेलै बाप रे बाप झगड़ा भेलै की कहै छै कि अंडा ले आनलकै आज हम एकादशी करल छियै आ सहल छियै आ अंडा आनलकै ई मौगी नहि देखल छै कहियो बाप जिंदगी में हे, कमाइ आँय? छै, कमाइ अंडे रोज की कहै छै माछ मछली खाइ छै सुनी गे माँ अकर घर वाला आइ गेलै विदेश हाँ। तते गुमान छै गुमान कहै छै छै। हमर सेह के कमाइ खा के मोटा गेली बेचारा हाँ? हमर घर वाला कते महीना से काम करत है खे खे के पल्सर भए गेल छै मोटका बेचारा आगे। की कहै छै कि आँय? कमा देलियै विदेश भेजलियै तब की कहै छै कि कमाबै छै की बड़े हाँ? देखा देखा ना छियै बेटा गेल तऽ पुतहु के जुलुम करै छै, नहि देखै छियै? पुतोह जुलुम करै छै की? हाँ। गार्जियन नहि छै, पुतोह जुलुम करि रहल छै। तब तऽ अड़ोसिया पड़ोसिया आदमी कहै छलै फल्लाँ के तऽ सास तऽ ओहे छै, ठीके कहै छलै। ठीके कहै छै ने तऽ बुझलियै की? कि नहि? हँ। अड़ोसिया पड़ोसिया तोरा ओहिना कहै छै, अड़ोसिया पड़ोसिया खेला जहन जे करबी, खेला हेर जहन नहि कहता। नहि कहतो। हैं? भैया। बूढ़ देखी के बेटा बड़ हमरा मारे छै, बड़ ई की कहै छै कि हमरा माँ गै। फटाबा। माँ। अरे बाबू। अकरा हाँ। उ गठुला वाला घर सुना। हाँ। उ घर देख रहा अपना हम नहीं रह देबे। नहीं रह देबे। ई कहै छै ना। बियाह छियै, हमर सिया के बनेला छियै। सैं के बनेला। सैं के बनेला छै। बाबूजी पठा देने छै जमीन उठा के ट्रैक्टर पर। 10 लाख टका जे लेलकै रह दहेज घर हाँ। के से कथी के बनिया के? आ हमर माँ जे हमर भैया के छोट से पाललकै, गुआर से फेकलकै, ओहिना बेटा रे, कोई न की कहै छै कि एकरा ले गे रे, ने बियाह करे रे, तब 10,000 हे। देलकै की? 10 उंगली लाख में देखा करे, चौंगड़ी देखेबी ना। तब 10 लाख तऽ देलकै। हमहूँ नहि छोड़ देबो। ताता देखै छी कि माँ गे, हाँ। अगर घर वाला छै ने सैं पर गुमान दै छै ना। तब की? एकरा छोड़ दे, जे मन से करा दे। चल दुनू माय बेटा। हाँ। खाना पकेबै, खेबै, बुझली ना? हाँ। एकादशी पर्व भंग केलकै ना। बंद कर। जानते है पर वाला जेहने करनी तेहने फल। कथी के छै? एक जरा की कहै छै कि यहाँ एक जरा कनियो देखी, कनियो लाज छै, कनियो। एक जरा देख ले, केना जबरदस्त छै, केना जबरदस्त छै। हाँ, देख। हाँ, हाँ, हाँ। आखिरी छोड़ दे रे, आखिरी हम एकरा झटका पकड़ के ले। ए! देखै छौ, हे? बहुत की कहै छै, मोन बहुत छै बढ़ि गेल। हे, चुप चुप, छोड़ दे माँ। हाँ। अकरा हे जे मन से करा दे। चल, हम बियाह करबो ना। हाँ। तो कहबो हम कनिया का, हमर माँ का निक जान से सेवा पानी कर। छोड़ दे, जे मन से कर दे। सेवा पर गुमान छै ना, कर खूब का गुमान। चल गे माँ, चल।